अरे नाग नाचे अंगना नगिनिया दुआरे, नाग नाचे अंगना नगिनिया दुआरे, गजब त्रिशूल मारे भोले जी हमारे, गजब। हे कत्ता जाइ छी मार्केट। मार्केट जेनाइ नहि होतै, चुपचाप घर में बैठ। हमरा तऽ तोर ये चाल नहीं पसंद पड़े हो, जब तक तभी तक टोक दे तू तऽ। मारबो कर लुठिया, हम दस तोड़ देबू हम। आय हाँ, तोरा हमरा सब पर विश्वास नहीं है? आय विश्वास के बात है, हठो घड़ी जाइ छै तैमे नहि नीक लगै है। जो निकल घुमि कऽ लगलै आबऽ के। हाँ ते झट हो गरी कहाँ जाइ छी ना, जाइ दे जा। एकर झुमरी के कथी करू, कुछ नहि फुराइ गेल। आई ये बहिन सबके पटसा नहीं भेज दै छी बाजार, आ हम कहै छी जाय तऽ हमरा कतौ नहीं जाय दे। तो बात नहि बुझै छी, तो देखऽ मे तते सुन्दर छै किछु कहै के लाग, आ वो छौरी सब जाइ है करलुठिया झमरी सब जेतै अपन घुमि कऽ अतै, आ तो जेबिया कोनो मर्दबा जदि लाइन मारि देलकौ तब करेंटे लागि जतौ। कते गलत सोच है यहाँ के। मजाक कर छौ तो गलत सोच, जो घर जो। कतौ नहीं जाय। मजाक कोन ऐसो तुम के पची कि जान गेलियै, जखने कुछो मजाक कर छौ उल्टी भऽ जाइ है, कथी भऽ जाइ है। हे गे जान, गेरुआ रंग के साड़ी किनबै, गेरुआ रंग के गमछा, आ माथावा में बन्हबै पगड़ी आगे जान। रे जान के बच्चा, अरे ओते सोना झमकैने छै कि कोना छौरी लाइन मारतौ तोरा रे निर्लज्जा कहीं के, कतबो बन ठन के घुमबिया हे बियाह होबऽ वाला नहीं। कहि दै छौ सार, तू अपना घर में ठीक छै, हम अपना घर में ठीक छियै, तोरा एहिसँ कोन मतलब हौ? हम अपन कतू पेनू नहि पेनू। हे सार जे कहले ना गाड़ी पढ़ले तऽ साड़ी पहिरा के तत्व नियर मारबौ यारी पर सुता दे। तू हमरा से मुँह लगेबही? मुँह नहि लगबै छौ, कहऽ के मतलब आइ काल्हि लड़की ओते सस्ता नहि है जे तोरा एतनी टा ठुमुक ठुमुक पर तोरा लोक लव कऽ लेतौ। रे सार, पहिले अपना घर में देखना केहन दूटा मठेली बहिन हो, ओकरा लगी पहिले सोच ना, तू हमरा लगी केला सोचे छी? हमरा बहिन है, हमरा टेंशन नहीं है, कतऽ से राजकुमार अतै आ बियाह कऽ कऽ लऽ जेतै, भऽ गेल। हाँ तै दुआरे तऽ साता घर में हो एगो मटकी हो भैंस जकाँ पसरा ललम गोरी आ एगो पतर सुटकी करकिया, ओकरा लगी पहिले सोच ना। हुआ मर चप्पर सखिन तब हमरा बुझो धनिक के बेटा छै आ बड़का गुमान हो तोरा। सार तोरा ने हम बुझबौ। मर की भला बियाह दान के खोजा छै हां बानर कहीं के लप कहिया या ना एना पता बजार फकवा के निकालैया। जो तू ना करे मर ठेला कहीं के वहिना हे मरबे तऽ हरदी चूना गानि में लगतौ बाजार खसुआ कहीं के, बियाह नहीं होय तऽ हमरा कखौ जाय। अलख निरंजन, जय भूतनाथ बाबा की जय हो। बच्चा कोई नहीं है घर में? हाँ बाबा, अरे कथी कहले आयल छ? देखै छ घर में ताला लागल है। घर में कोई नहीं है, घर का मालिक कहाँ है? घर के मालिक हम ही छिए, हमर माय बाप गेल है बोल बम। ए, बोल बम? हाँ। लगता है खाली हाथ जाना पड़ेगा इधर से। बाबा हो, तू तो बुझाय बड़का तांत्रिक बुझाय छ। हाँ बोल बच्चा, क्या समस्या है? ई सार लडुआ हमरा बड़ परेशान करे। रुक, हम बाबा से हेल्प लै छियै। बाबा हो, हमरा तो बड़का समस्या है। अरे कौन समस्या है बोलो। बाबा हमरा बियाह नहीं होया, गांव में सब कोई हमरा हेपे है। अच्छा शादी नहीं हो रहा है? हाँ, तू जेल में फंसी, हम तेरा तैयार छियै। अच्छा शादी नहीं हो रहा है? हाँ बाबा, एगो लड़की से हम प्यार करे छी, वो हमरा भाव नहीं दे, कोनो मोहनी मंत्र दे ना। क्या बोल रहे हो बच्चा, ऐसा काम मैं नहीं करता हूँ। हे बाबा कोनो उपाय दे, तू जे लेबै सोना के लेबा तो सोना के दे देबा। महाजी कोनो उपाय दे। लगता है तुम उससे मन से पसंद करते हो हाँ ना? बाबा। ठीक है मैं कुछ करता हूँ। जल्दी करो बाबा। अच्छा रुको, मुझे ध्यान लगाने दो। आप बुझाए काम बन जते हमारे। लो ये अच्छा से रखो। हाँ। और जाकर उस लड़की के देह पर छिड़ देना। हाँ। देखना वो लड़की तुम्हारा दीवानी बन जाएगी। दीवानी बन जेते बाबा? बहुत। बाबा गोर लगे छी। जाओ। होते हम चाहे छी बाबा, अभी हम जाय छी ट्राई करके। गोर लगे छी बाबा। अच्छा से रहो, बाबा का वचन कभी खाली नहीं रहता है। खुश रहो बच्चा। अलख निरंजन। बाबा। बाबा तो the देलके। आब एगो पर कथी जाइ छी लडुआ बहिन के दुनू पर मारबे तब सार के देखेबे हम। छोट छोट कान के कते नीक छलै उ, हमरा तऽ दिल आ पैसे कम छलै तऽ दुइएटा लेलियै। मारबे ने बंठे कोर के हड्डी तोड़ देबो, बेसी बजै। हमरा गाड़ पर भी गाय जय बम भोले। हाय डार्लिंग हेलो दीदी जान आब तो मजा होते ये हमर कोर करे जी आप चार लटवा के देखे हट तू समझ ले कथी भेलै डार्लिंग हे रुको ना डार्लिंग पहले अहाँ सब घरे जाओ अहाँ के भैया के सामने में हम बियाह करब करबै ना हाथ रुके बियाह हम साथ नहीं करबै अखन चलू नहि ना रुकू ना आगे नहि सुनू ना पहिले हमर बात सुनू ना हम जाइ छी मोरल आ माला कीन के लाबै छी आय आ तकर बाद में बियाह करब बियाह हेतै हाँ अभी घरे जाओ अरे अहाँ भैया के सामने में हेतै I love you I love you too I love you I love you too I love हाँ ते बाय करबै बाय बाय गई दैया गई भकलो ली कहीं का एते मोट मोट हाथी रखने है स्वाद हमरा मुड़ी में ढील चक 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 करैत रहैया नीक से ताकि दू ना बड कट रोक एना कर देखी त कते भबरी अरे भैया जी बताई द बियाह कब होई जा आ सोनिया से प्यार की सुलह कब होई ओए कथी तो सब कर छे गाय आय तो मार्केट घुमा गेल छले के बियाह कब होई करा देबो ना हो भैया हमरा लड़का मिल गेलै हम ओकरे संगे बियाह करबै आ मारबो सत बढ़ना से छटबो अखनी जटकी के होते तब होतो तोहार त जकरा से मनसा बियाह करते तकरे से हमहू करबै क्या क्या करा सा पिपीसा आइए आइए केना दुनू बाजी हवा कही के बियाह करबै वो पे से ऊपर ओरिया से करबै और नहीं कहू हमर राजा है हमर सोना हमर हीरो हमर गाय फ्रेंड बॉयफ्रेंड वाली मारबो बिरिया से कपार धाय देबो हम क्यों ने ओकर नाम ले कैला बेचारवा के कथी है एक बीत के है कि नहीं तोरा हाँ। बढ़िया राजकुमार से बियाह करे एक बीत के है ताहि दुआरे से पसीन होई हम तो ओकरे से बियाह करबै ये भगवान एकरा सब के कथी भऽ गेलै है कपार हम झाड़ि देबो से कह दै छी एको गोरा नाम ले तऽ कपार मंडल झाड़ि देबो हम साला तो है प्रणाम भगवानी प्रणाम करै छै रे साल तू हमरा देह में नहीं भीड़ सके छै बुझली ले तू बड कहै छलै हमरा कुमर ठेला कुमर ठेला ने आब ले तो दुनू बहिन से हम बियाह करबो दुनू बहिन से करबे हाँ। सारा ऊपरे बा ओ बाबू हमर प्राण के चोट लागि गेलै बेसी कुछ के चोट ओ, उठू तऽ आइ हो भैया ओना के लगल हो तो चुप दुनू चुप रह हम पागल भऽ जाए एकरा में कथी हम देखली दुनू बहिन लटक गेले तो एना नहि कर ओकरा से निमन लड़का से बियाह करेबो नहीं ए? एकरा से करबै करबै बीबी से बियाह करबै गे तोरा हरन से बियाह करेबो तो गलत बीबी गलत कर छै एकरा से बियाह करबै एकरा से बियाह हाँ हमरा तऽ करब अरे दुनू के भाई एकरा छोड़ दे भाई ये केहन आके बहिन सब से पिफिला आके धकल देलक देखी न की भऽ गेलै एकरा सबके कोन यार मंत्र मारल के सरदुआ से ने जान अगे। बाबू तो सब बैठ एकरा देबै ने फिर बियाह नहि होबा देबो हम हां ये हम दुल्हा के हाँ, नहीं हम होबा देबै बियाह नहि होबा देबै मर जेबै समझ तो ई बंठा से बियाह नहि होबा देबै चल या हमरा दीदी या हम ना कर दिन ये देखी काट हमरा नहीं नहीं हे, पागल सब हे, हे, पागल क्या ना नहीं काट मर जा नहीं के निकल कैला हमरा फांसी लगबै छै से कहता तू शादी करा देबे कि नहीं करा देबो नंगर काटा कुत्ता से करेबो घबहा कुत्ता से करेबो लेकिन ओहि बंठा से नहीं करे नहीं नहीं हमरो इज्जत है घबहा कुत्ता से करेबो बियाह तो यो बंठा से नहीं करेबो नहीं करेबे? नहीं नहीं करेबे नहीं वाला हमू दादी फांसी लागल आता फांसी लाग जाबे मर देखे इज्जत हमर दाव पर लागल है गए मर जाबे कैला यार कोन जादू कैली ओकरा रे बंठा रे रे पीपी रे मेरे गोर लागै छै पीपी रे कथी कह देली रे रे पीपी रे गोर लागै छियो रे एकरा दुनू के जान बकैस नहीं नहीं हम नहीं कुछ बुझै छौ सार तू हमरा बड़ जिद कहबै छली ने आब तू अपना दुनू के बहिन के हमरा से बियाह कर तब तोर घमंड चूर कान हेतौ पकड़ के उठबे करे छै भाई हम गोर कले लागै कान छियौ। पकड़ के उठबै ए दू दू गो गला का करबे कथी हम हम तोरा अपन करबे। हम तोरा पर सार से बियाह करेबे नहीं कर छी सार के बियाह तोरा बहिन से करबै ये सुनू ना दुनू बहिन जे मर जाइत त मंगनी ला जेल भऽ जायत। ओहिसँ नीक बियाहे करबा दियौ, कथी करबै? केहन बात बच्चा गर्दन उड़ा देबो, हमरा नसीब केहन भऽ गेलै गए। ले कऽ ले बियाह कऽ ले, लेकिन हमरा छोड़ि दे। बियाह करबै ओकरा से। भाई अंजू। जो ना, जो ना, करो ना, कुत्ता से कऽ ले बियाह। एगो चुनरी अहाँ ओढ़लू, एगो चुनरी अहाँ ओढ़लू। मेरा प्यारा दूल्हा पिपही राजा बन के आ गया, मेरा प्यारा पिपही के माइक में फोन करी। आब चल सार गीत गा आ हमरा तीनू के बियाह करबा। गीत कभी के सार? गबै। हाँ तऽ गबै। गा जल्दी। जोगा करम जरिया केहन संग बियाह कर जाइ छै, देखी तके लाजो ने होइए। पैसा जो ना। जल्दी या गे माई, कुत्ता के बच्चा सन लड़का लगै त गीत बियाह के गीत में कुछो है ना, गारि होय, हम गारि पड़बै। हाँ, दूल्हा राजा के है ना। तो कुत्ता के बच्चा दुल्हा राजा हम छोड़ के चल जाब। नहीं। आगे मैया पाने बहिनिया सावो जादू चला बहिना, आगे माई बानर खानदान के बंदिलारा भेलैना कोन। ई गीत गबै छियै? हम गीत गाबै, हम गीत का मजाक हुआ भेलै ना तऽ गार नहि पड़बा। बढ़िया से गावा ना, कनी हमर राजा के तारीफ कर ना। काटि देबो तोरा। हम फांसी लाग जाबो। राम सीता वाला गीत। अच्छा अच्छा, चल। राम सीता राम सीता राम जय जय राम। हे भगवान, कते मोटा गेल छी ने से हमरा चले लागी जे दिक्कत होय है, मन नहीं करे एक डेग चली। हमर माताजी से ये बात कहत रहे, गे बेटी ओते बर्गर पिज्जा सब नहीं खो, ओते चिकन रोस्ट नहीं खो, लेकिन जाले हम खाए नहीं छिए ताले हमरा संतोषे सबूर नहीं होय है। अब चलम तो हमरा दिक्कत भ रहल है। अच्छा रे, अच्छा रे। कथी है रे, कथी है? कथी कथी है? रास्ता पर जे धरती माता के जाति तो चली छी, दिमाग न हो तोरा? तोरा कथी होय रे? एते जे मोटा गेल छे, अपन खाइ छी कि सब पूरा गांव के खाइ छी खाना तू? हम केकरो खाइ, तोरा से कोनो मतलब है? हैं? बाप रे बारे, एहने ई छौड़ी जे मोटाइत जते दिन पर दिन, के तोरा से बियाह करतू? के करतू तोरा से बियाह? हमरा ओते बियाह करे के कोनो शौको नहीं है, बुझली? आ कमाइल खाइ छै बाप मतारी के, तोहर नहीं खाइ छियो जे तोरा छाती फाटे हो। ये दे ई छौड़ी केना बजै छै जे हमरा बियाह करे के शौके नहीं गे। गे दुनिया में देखली आइ तक केकरो केकरो देखली रे! लेडीज में जलम भेल हो तो आइ न काल्हि बियाह तोरा करही पड़तो, करही पड़तो बियाह। जबरदस्ती होई है? हैं? जबर तोरा से मुंह लगनाइ बेकार है। सुन, दिन पर दिन जेना मोटायल जाइ छै, शरम न लगै छौ तोरा? कल हमरा शरम लागत रे? एगो बात कहते रे, कथी खेबै तऽ हम दुबरा जेबै? आदमी सब कहै छै डाइटिंग पर रह, तऽ डाइटिंगो पर रहै छै, राति के खाने नहि खाइ छियै, भूखले सुति रहै छियै, तैयो ने हमर शरीर घटे, एनाहिते बेलून लेखा फूलल जाइ छी के। आब अयले तू सही लाइन। देखे देखबै छी, तोरो से तीन तीन गुना बेसी मोटायल रह ई बाँहि। तऽ तोहर एतने मोट हो ने? हाँ। एते मोट के ओकर बाँहि रह। ओते मोट के बाँहि? हाँ, देखी तोहर कल्ला एतने दूर में हो ना, एते बके ओकर कल्ला रहे। साउस तेते मारे ओकरा, कैला मालूम हो? बेसी मोटा गेल रहे तैला। कहे भाई सराधी के बेटी पूरा खाना खा जाइ छै तू हमरा घर में के। केना ठीक भेलै मालूम? आइ जे ओकर फोटो तोरा देखबौ, उ स्लिम बॉडी हो गेलै, चट चट एना एना चलित रहै छै, बुझली? केना घो बने के हौ ओहन। हाँ, बने के है कि हम तऽ सोचै रही जिम क्लास ज्वाइन कऽ लै छियै। देखी, देखी कथी। कथी है? 105 आदमी के लास्ट नाम है कि नहीं 105 लिखल? हाँ। एते आदमी के स्वास्थ्य मेंटेन करा दिलियै, एते आदमी के जीवन में कोई दुख तकलीफ न हो सकी। एहन डॉक्टर ल हम छी ने, एहन डॉक्टर छियै। तऽ कथी करऽ पड़तै से कह ना। देख, तोरा कथू न करे पड़तो, तू हमरा जोरे चल मोटरसाइकिल पर बैठ के। दूर जो, हम कल जेबो तोरा साथे। फेर कहै छै दूर जो। तोरा हम तोरा गलत काम कर दिया कहै छी के? फेर अहिला हमरा चुप कितला रे। सुन, ई जे देह एते मोटा गेल हौ, ई की कारण से मोटाइ छै? ब्लड सर्कुलेशन। ब्लड सर्कुलेशन जे बंद हो जतौ, स्लो हो जतौ ने, तऽ शरीर के विकास जेहने मन होतौ तेहने हो जतौ। कते लैटे गेल, कते बेसी मोटा गेल, हाथी हो जेबे एनामे तू। ताहि लेल टाइम, एकटा बात कहू? हाँ। धिया पुता से एते बके तऽ हो गेली। हाँ। आइ तक कहियो खून दान केलिए ब्लड डोनेट? हमर मातारी नहीं कर दे है से। तोहर मतारी जानी चुता है ना त कथी खून डोनेट करे देतो तोरा? ऊ कैला से शरीर में अनेक रंग के फायदा होइ छै। बड़ बीमारी से दूर रहबे, शरीर एकदम मेंटेनेंस स्लिम बॉडी रहतू बनल की एकदम फिट रहबे, कहियो कोनो टेंशन न होतू दिमाग में, एकदम फुर्ती रहतू देह में फुर्ती। खून दान करने के खून दान करे ना, नाम लिखा। तो कते खून दान करे पड़े है? कते करते तोरा शरीर में मान ले जते खून होते ओइ आधा निकाल लेबे। जा जा आधा कहा गेल। तो कते दान करे पड़तै? जते से तोहर शरीर फिट होतो ना, हाँ। ओते ब्लड दान कर दे। आ दान करे से तोरा पुण्य होतो, तोहर खून दोसर के भलाई करतै। तोरे नाम लेते कि न लेते? लोग के भलाई के बारे में छोड़, हम केना फिटनेस बोलबे से काम कर। ले नाम लिखा जल्दी। लिख न, बिजली कुमारी। 106 नंबर बिजली कुमारी। चल। तो कते खून दिया पड़ते से? चले न वहां त हिया ने आप ले इधर एक कापी इधर। सोचो ना हम फिटनेस भ जेबै ना। एक हम केहन आदमी छी, गाँवे गाँवे घूम के हम सबके मदद करै छी। हमरा जे मुखिया बने के न रहितौ त ई कामे न करती। हम ले बैठा जल्दी। दिन पर दिन बदलल जाहे, कथी करू हम? जा ओले बैठल छी अहाँ। तो कथी करू हम? आया घर भीतरी हम ही करू। तो के करते हैं? गाय माल के सानी लगल एकटा वो काम न कर सकछे, मऊ जे घर में छी बैठल गा। ओते मोगे पता पता नहीं कर। त कथी करबै गा? कथी करबै? के मोगी तू बात नहीं बुझे छी, हमर शरीर मोटा गेले, काम करे में नहीं सके आप। हां काम करबै त ओने घुना अथी पकड़ लेना दिया में खाइबै, भर थारी खाइबै, पसरल रहबै नै। तो तोरा कथी मुंह में कथी लागल हो? बिरकी पे धोला ना उसे देखा जा तो। खाइला खाइ छी, काम करै छी त लटबै कि नहीं लटबै? के मोगी तोर देह कोई नहीं मोटाए वाला हो, हम कुछो खेबे नहीं तो मोटा जेबे, मगर तू नहीं मोटेबे, बुझले कि नहीं? हां भने नहीं मोटेबे गा। ओते नहीं जा, घर में जा। आहा आहा केना के ला ला बैठा बैठा। ना तू ही बैठा, तू ही बैठा। भारी देह ह, खड़ा रहबा बेसी देर कहीं गिर जेबा, कहीं गिर जेबा, के लेते गारंटी है के? सही बात कहै छ। सही बात हम कहै छ। देखा बढ़िया बात कहै त कथी खाइ छी आ पसरल रहै छी त बढ़िया बात कहै त नहीं। आइ हो हमरा समझ में न आबिया, तोरा दुनू प्राणी में चढ़ाव उतराव चलते रहे छो कि बोली तर न पड़े दै छी एको गो? हम मोटा गेल छी तोरा जर्नी पड़े एकरा। जर्नी नहीं पड़े के हगला हवा गुम पछाड़ नहीं देवला ही। ए से बात है ना, हम बुझ सकै छी। जे आदमी के अपन शरीर अपना काबू में न रहतै ओकरा से काम कैल होते। एकर देह देखियो, देह देखियो, सखुआ के जे मोटका मोटका खुट्टा रहली पहिलका घर में गराइत ओहन शरीर हो गेलै। एकरा जहाँ गाड़ि देली तही रहत, ई हिल डोल न कऽ सकिए। केना करते देखो। चुप। खून देह में बेसी हो गेल हो, खून के वजह से केमिकल सब जम गेल हो, जही तही अइयो हो तो जमल, अइया अइया जम गेल हो तो मर जेबा। हो तू केहन बात बजै छा से हम मर जाएब, केहन बात नहीं बचा। बढ़िया बात कहे त कथी तू केला बीच टपटा टपर बजै छा, हम दुनू के बात करै छी त। अच्छा नहीं बाजू, कनिका देर नहीं बाजू, हम एकरा निमने बात एलिए कहे। तोरा की मन में हो? तू स्लिम बॉडी बने चाहे छा, भाला 100 मीटर फेंके चाहे छा, फेंके चाहे छा? तू कह देब। देखी तो इतने काम कर छी डेली, हमरा समाज से भी एहि लेल करै छियो कि अगला चुनाव में हम लड़े वाला छी। ओकरा बुते कुछ नहीं होतै, कुछ नहीं खाइते। काल आ धर्मीबाजी, यहाँ धर्मीबाजी इहे आदमी यहाँ लैट के सट जते ना अहूँ से बेसी हवा में उड़ते। हाँ। धर्मी यहाँ बाजी। सुना तू ओतऽ नहीं बजा, काल हम अपने से जिम ज्वाइन करब, बुझला कि नहीं? ओ बाप। सब दिन त अहाँ ओसनी कहै छी, काल्हि ओ, परसू लखियो। होई कथी ट्रेडिशनल के चक्कर में रहे पड़ी, जिम तिम शरीर के खराब कर दै छी। 2 महीना जिम करा आ एको महीना छोड़ देलू ना देह सब सीधे एना ऐठाइ लगतो, अपने मने सब बथे लगतो। तू तो हाथो तोड़ देता हम। ताकत है ना देह में। तो केना के होते ठीक त कहाँ? देखा ठीक है ना है, उम्र तो होइत हो तो 25-26 बरिस। हाँ होई। आइ तक कहियो ब्लड डोनेट कैलू, खूनदान कैलू? केहन बात बजै छ, हम इहे काम करू, खेने पीने छै अपना लागी कि दोसर के लागी हो? ई कोन बात भेलै? तै पर शरीर एहन हो गेल हो खा खा के। हम कहै छियै रिसाइकल न होती कोनो चीज, शरीर में के पुरान खून निकालबा, नया खून बनतै, खून के साथ नया जोश अतै शरीर में, नया विचार अतै, से बुद्धि हम तोरा बताबै छियौ। आ तब देखियौ तोहर घरवाली तोरा कते मानतौ। तू ओकरे लके जा, ओकरे खून निकालि दिया। बजर वाला से तऽ इहो तोहर घरवाली लटल छी, हेतै। ओकर घरवाली छी, से नहीं, ओकरा छी, लऽ घरवाली एकरे छी, लेकिन लटल छी अहाँ बेसी। अहूँ जे कम से कम अपना शरीर के 1/3 खून जे दान कऽ देबै, मोटा जेबा। ओ उ तऽ मरि जेतै। नहीं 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 मर। सुना ना, देरी न करा हमरा के तोरे सबके लागी आयल छियो एहने शिविर छी लगबै ले गाँवे में की खूनदान वाला तऽ चला ओहिमे एतने खून तोरा देह में छोड़ि देबो बाकी सब निकालि लेबै हम। हाँ जाओ ना निकालू ना। हौ तू केहन बात बजै छा लोग एक सिरिंज दू सिरिंज निकाले है आ तू पूरा खूने निकाल लेबा आदमी का छोड़ देबा केहन बात बजै छा हम तऽ मरे जायब। हे भगवान केना मरि जेतै हम कहै छी धिये पुता से अभी तक तू एको बेर खून दाने न छी कैले तऽ जब तक ई पूरा खून हम न निकालबै तोरा शरीर के कोलेस्ट्रॉल केना बाहर अतै आ कोलेस्ट्रॉल बाहर न अतै तऽ लटबिही केना। हे भाईजी नहीं काटते खून तून हमर घरवा मर जात हम हे, केना धके रहब। मरि जतौ ने तऽ हम जाइ छियौ न निकालबा तऽ बार बार न अबो कहे हम एहन शुभ काम के लागी आ डेली एने झगड़ा होइत रहतौ दुनू प्राणी में मोटाइया आ लटे के लेल। तऽ कुछो तऽ नहि होतै ने हमरा। गारंटी फुल है हमर केहन बात करै छै मुखिया में जीते वाला आदमी। बुझलियै ने। ये नहीं जाओ ना डर हो या कुछ हो जाता अच्छा कन्या तू न डरा न एते। ओइ लग छियो तो तोरा भारी लगे हो तो लठो लग नहीं जाब अब हम। ये ओने कोई चलेगा अपन बंद के अच्छा सुन तू टेंशन न ला साँझ में एकरा लागी मांस भात उ मस्त बना के रखा ई खून दान करके अभी तो जरूरी है कि इनका कमजोर हो गेल रहते एकरा भरि मन खेइयो मोटा जते आ जल्दी आ। बाप रे बाप तब हॉस्पिटल के मालिक सब एते धनिक धनिक रहे छै कि ई तऽ असली व्यापार हम बुझते न रहली कथी के कहै छी ढौआ कमौतै लोग केना ढौआ कमौतै खून के बिजनेस में जे फायदा हब बाबा एक बोतल खून ले जाइ छियै कहीं कोई कीमत नहीं ओकर कोई एको लाख दै छै कोई 20,000 दै छै आ कोई 50 लाख देवे ला रेडी हो जाइ छै। एहन एहन ही खून के बिजनेस एहने जे हमर धंधा चलित रहो गाँव गाँव से आदमी के डेली के कम से कम 5 लीटर खून जे हम बेच लेबै आ, कोठा पिटबै बड़का 4 चक्का किनबै सर पैदल चलबै न तब हम पैदल तऽ चलबै न तब हम। ए, ए हीरा कथी? बाप रे बाप ए, कहाँ एना धरफड़ाइते चली छै? जाइ छी कुट्टी में। कुट्टी में कथी करे? काम है। साला सब बुझी छै तोरा एक तऽ बंठा छै आ कुट्टी में ज्यादा के जे शरीर के नुकसान कर रहल छै से हम न जानै छी। आ बंठा जे कहलो तऽ एके मुक्का मारबो तऽ धसाइए देबो। लगलो न बुरा बंठा कहै छै तऽ बुरा लगै छै कि न लगै छै? बंठा कहबो तऽ बुरा नहीं लगतै? तऽ तोहर मन हौ कि न जे हमर हाइट बढ़े? मन हवा हाइट बढ़े के लेकिन एहन दवाइए न है। ई कही न कि तोरा बुद्धि न हो दुनिया में दवाई के कमी है। लक्ष्मण महाराज मर गेल रहे हनुमान जी जड़ी बूटी लली तऽ जिले कि न जिले? जिले। सब चीज के दवाई है दुनिया में खाली सही आदमी से संपर्क होय पड़लै। उहे दवाई हम जाइ छी लिया। कुट्टी लिया में। जाय दाना कुत्ती में। कुट्टी में ई लै छै तू हम न जानै छी ऐसे आरो शरीर डैमेज हो जतो। हट। तोरा बढ़े के हौ? हाँ बढ़े के। कते साल उम्र हो गेलो? 20। 20 हो गेलो है कि ना? आइ तक कहियो ब्लड डोनेट कैले छी खून दान कैले छी? नहीं। साला उहे खून तो तोरा बान्हि लेले हो जगह जगह अइया बनले हो अइया देखी सबसे बेसी खून तो अइया हो तोरा। आ मारलो ह जे नहीं तो कह देलियो अभी ते हम पीट लहर गेलो तोरा पर हमरा। सुन हम तोरा बढ़ा देबो। केना के? हम गारंटी लेबो तोरा तू एते बके हो जेबे। साचो? जब ये शरीर में से तोरा खून निकलते ना तो जगह जगह के बांध जे खून खोलते कि जेहने वो अपन बांध खोलते तेहने तू नमरल चलि नहीं जेबे। देबो हम खून खून बहुते में मेहनत से पाथी कइने छी हम। ना बढ़े के हो? बढ़े के त तू खूने घिच के बढ़ेबो। अरे खून जब ये तोरा शरीर में से निकलतो तो ऑटोमेटिक बढ़ जेबे। बढ़ जेबे? खून देबे त बढ़ जेबे नै आ कुछो होते हमर शरीर के ओइ के गारंटी लेबो तू? आय कि फुल गारंटी है। फ्रॉड काम में बम बम न रहे छै कहला कि भविष्य में मुखिया बने वाला छै तोरा से जब झूठ फूस बोल देबो काल्हि भेल तो देबी हमरा वोट न देबी ताहि के लेल सुन तोरा कुछो न होतो आ तू बढ़ जेबे। अच्छा तला लेकिन एक सिरिंज है ना उस सिरिंज में हम एक के सिरिंज देबो ऐसे बेसी खून नहीं देबो। एक सिरिंज खून देबही हाँ। एको इंची बढ़ होतो तोरा एको इंची न बढ़ होतो तो कते खून लेबो? कम से कम तोरा 2 बोतल खून दान करे पड़तो। 2 बोतल? नहीं हम नहीं बढ़बे। तो जो जब बढ़ी के मन न हो तोरा तो जबरदस्ती बढ़ा दियो तोरा हम कहू तो विश्वास न करी तू। एक बोतल के बात करा ना एक बोतल ना एक बोतल दिया लागे। अच्छा चल तोरा में से हम 1.5 बोतल निकालबी चलता हम। 1.5 बोतल? हाँ, चला। होते चला। My गे my हमरा तो पूरा दुनिया घूमे आए चक्कर आवे आए मजरवा कथी करा देलक। बिजली बहिन का कथी भेला? भैया भैया। हाँ कथी भेलुआ? ओ भैया भैया दुनिया लगै छै उड़ै आए। गई बहिन हाँ, भैया। कटू खा गेलिया ना भैया हो ओ छो ओ बम बम नहीं हो ओइ हाँ। टोला के ओ छोरा हाँ ओ बा हो के कोह न कथी भेलू आ अते खून निकालक ओते खून तोरा निकलल गुआ तो केकरा पूछ के गेल छलिए भैया भैया हम रास्ता में आबै छली ने तऽ कहै छली तू हाथी लेखा मोट भऽ गेल छी बियाह शादी करबी तऽ ससुरा में दुख तकलीफ हेतौ खून दान करि दही तऽ फिटनेस हेबी ते लोभ में चलि गेलियौ भैया ओ बाबू गे बहिन ऐ खून निकलला से कहूँ फिटनेस अभी है क्या कहै छलै से बात गे उ सार तऽ 6 महीना पहिने हमरो निकला के झांसा दऽ के औ बा ओहि झांसा ने तू पड़ गेले। उठ बहिन, चल नीक से घर ने रहिए, चल तऽ उठ ना, उठ ना। ओ बा, चल सियौ सब बाजार से मान दे छियौ। कुछो नहीं सुझाए भैया, आन्हर तान्हर तने भऽ ना ना नहीं कहतू अबे कमजोरी लगे सार के, रुक ना मिलत आई बम बम सार के देखबै छी हम। गदैया गदैया गमाय गमाय गे केना कमर बेटी मरिया गेलाई गे गे संसिटी बेटी गे संसिटी बेटी हे भगवान। ये काकी चुपू ना, हम तो मरद पुरुष ले तो सही ले ली, आकरा देह में कतक खून छले सेहो छले सेहो निकाल लेलकै। केना कही चरबा बाजार गिरतै कोरी फुटतै लाकावा दारातै ओकर खानदान उजर जैतै। हमरा बेटी के खून केना निकालि लेलक? कतऽ एकरा में खून छलै, आदमी खून छलै, खून छलै से ओहि चरबा निकालिए लेलकै गे। ओ गदैया गदैया गे बेटी के उठना गे गे माँ गे माँ। गए काकी चुप ना, अब कहाँ से होता? गए काकी कथी भेलुआ? कथी भेलै तोरा नहीं मालूम हौ? नहीं कह ना। हमार बेटी मर गेलै गे। कथी होइ छलु से गए? भैया फस की गे? आज हम मर जतिया। कथी उहो खून निकलल का? गे संसिधी उ त मोटकी छल त किनका बच गेलै या, अब तो लौटल ले गेलै दिया। गदैया तोरा और के खून निकाल हमरा त एते खून निकाललक हम त आबिते मांगना में बेहोश पड़ि गेल छलियै, भैया अयलै त घर उठा के लऽ गेलै। हमरो खून निकाल डोले के डोल निकाललक। गदैया गदैया के पारा भैंसी चलै त बच गेलै। आ हमर बेटी सना सिटाई चल। ये काकी अब कल्ला से नहीं होत, कोनो उपाय करऽ पड़ते। कोन उपाय करू ए बबलू भैया एगो बात कर, ऐ सार के ने फोन कर कहो टोला ने 5-7 कोई दिया वाला है ये नाही कही। एना त आइ ठसकी मरले, काल के दिन में दोसर कोई मरते, तेसर कोई मरते, पूरा टोले सुनसान पड़ जेते। ओ भैया ओकरा इलाज करऽ पड़ता। ए काकी सुनु कथी कहै छी, तू त गेले छलियै। हां तू गेले छलियै, हमहूँ गेले छलियै। काकी एना करू, हम फोन लगा दै छी, अहाँ बात करू। हां काकी के कहो फोन कर। फोन लगा दो भैया, लगा लगाओ ना पापा लगाओ ना। लो गदैया गदैया चुप भ के काकी अस्थिर से फोन करके काकी। गदैया कहाँ फोन उठबे रे बउआ? उठैते काकी एक दू बाजी कर न तू। चल फेर से लगा। बबलू भैया नीक से लगबा नहीं। हिला हेलो सर, तू अस्थिर से रह ना, खून निकाले है कि दारू पी ले तो हमरा परेशान कर देलक बाबू। हाँ बाजू ना, हाँ अभी छी, राखू ना फोन। ए चलता ठीक है। ओ हाँ हमरा घरे दयाबा एगो बात ई कहत हम का बढ़लियै। अब ये बढ़ जाबे साला एक मिनट में बढ़ छी आदमी कि घरे जाबे सुत के उठबे त अपने ना बढ़ गेल। तू आबे ना, आबे ना तोरा ले चली छियौ। गे काकी कथी कहलक? कल के आबै छी 5-7 मिनट में। ओइ कोर फुट्टा के नहीं छोड़बै, ई अपना बेटी के दाह संस्कार करऽ से पहिने ओइ चरबा के दाह संस्कार करबै। इनका आबऽ दही न, देखबै छी आबऽ दही ओ न। भैया हाँ ओ चार पार्टी राखल रेडी कऽ कऽ सब रखने छी बहिन, नहीं टेंशन लेना। कथी के वजर पार्टी हमर बेटी। बाप रे बाप, रुक ई हटले बौरा एकरा एकरा खाली पकड़ू त एकरा देह में होश है हो बिमलेश कनका एकरा पकड़ कथी ला ना भेलै पकड़ने एकरा? छियै एकरा मन खराब भेलै कहैत रहै छी अहाँ सबके कि आदमी सबके मन खराब होइ छै तऽ उपाय लगाबे पड़ै छै तऽ लगाबै छी उपाय एकरा खून अभी दान करती ने सब ठीक हो जेतै अब बाबू अब बाबू अरे दादा हे साला क्या बरे क्या बरे दैया के दैया हमरा बहिन के क्या बरे अरे क्या तेरा साला अब बाबू अब बाबू अब बाबू अब बाबू ना दे दैया के। ओ मार दूसरा मार के बहिन तोरा खून लेलको मार सार के खून ले दे ले खून एकरा देखी ना ले खून चल शमशान घाट में रहे हमर खून ले दे खून ले दे चढ़बा आ खून चढ़बा पिए छै ये खून दलाल के पिए छै तू रे चढ़बा गै काकी ओहो खून के दलाली लगे ओहू सार के मार दीजिए ने हम गोर लगै छियै हम कोनो पिए उए नहि छियै हमरो खून निकाल ने हमरा तऽ होशेमे नहि छी हम कभी मरबै कोनो गारंटी नहि हमरा छोड़ि दे ओहि सारके मारब ओहि सारके गई काकी उहो पूरा पीड़ित थे ओकरा छोड़ दही ई खून के दलाल सबसे बड़का त ई हो ई सार दलाल जिला लोग चली ने प्रशासन ए, बबलू भैया एकरा उ काकी सब है ना बिजली बहिन सब उ एकरा अथी देखी है ठचकी के अपना और एकरा चल पुलिस लल कथी पुलिस ला एकरा फांसी दे फांसी आया चीर दे एकरा के मन अस्थिर करना के मार के कर ले कट के मार दे चल ना पुलिस थाना में चल चल तो भैया क्या माय